हमरा तऽ की कहू, बड़ दुख दैया सबटा मर्दबा सब। चलू सखी देखै लए चुमाओ ये जनक जी के अंगना, अन्हरा के अंगना ये बनरा के अंगना। कतबो भूसा दै छियै तऽ गिलगरे रहि जाइ है। हमर कनिया तऽ रानी छै, हमरा जे कहै है सएह करै छियै। लिपस्टिक आनि दै है, फीता आनि दै है, टुकली आनि दै छै। आओर ककरो आना तऽ मौगी करबो ने करते हैं, जते हमर रानी छै। आँय, हम अपना कनियाके केना काम करऽ दियै? एते पढ़ल लिखल छियै, एते पढ़बै छियै, आ ओकरा वएह कामे लए गोबर पाथि पथवा दियै आ खाना चूल्ही परवा दियै। हम अपने छियै, अपने हम करब। अरे मोगिया हो। अच्छा तो लालू उल्हरा रहो। हाँ। बैठ बैठ बैठ। सार मोगिया हाँ, तोरा ला बैठे के मन करैत रहिया। तोरा हम मोगिया हवा देखा दै छियौ। मौगी एते सुंदर क्या के लावने छियै, ओकरा से करबही तऽ नहि हेतौ। मौगी के तऽ हम पढ़बै छियै लिखबै छियै, रानी है हमर मौगी, ओकरा हम काम करेबै। की कहते दुनिया समाज के हमरा लोग सब? रानी हो तऽ प्रधानमंत्री के चुनाव कला ने लड़ा दै छी रे। रे ओकरे जितेबै, तू कथी बुझ गेली ग? ताहि दुआरे हाथ पैर पढ़बै नहि चमका तऽ मारबो, बुझला? तऽ हम हाथ पैर नहि चमकाबै तऽ तूही हमरा माटि गोबर कऽ देबही। आ बहु के कथी लए रखने छी? अगरबत्ती देखबै लए? किया राव, ओकरा पढ़ेबै, मंत्री बनेबै। हमर रानी छै हमर कनिया। बाप रे बाप, रानी छै। एक दिना जे ठुसतौ ने ठुसाय अपने सुधरि जेबही, रानी छौ कि पटरानी छौ। रे मरकी वाला, तू कथी बजै छै? तोरा बजला से कथी हेतौ? मार मौगिया, मौगी वाला गाय पढ़ा ना हमरा। किया हमरा दूल्हा के मारे लिए हैं अहाँ? आँय, कथी कहलक हन? नहीं कुछो। कथी कहलक हन ये? देखियौ ने अहाँके बारे में अनसंट बजैया मर्दाबा ए, सब। चढ़बा नहीं आबे हमरा दूल्हा के, बुझलियै? तऽ हमरा मौगिया हा वाला गारि पढ़ैयो। तऽ किया अहाँ कुछ कहै छियै से गाली पढ़ैया अहाँके? हमर दूल्हा वैसन नहीं छै, बुझलहुँ? बिना मतलब के ककरो गाली नहीं दै छै। आ सुनू ना, हाँ। अहाँके कहली चूल्ही बनबऽ लिअ, तखन से चूल्ही नहीं बनेलियै हन। भूसा कनि कम छलै ताहि दुआरे। तऽ ला कऽ नहि बना भेल। अच्छा हम जाइ छी लऽ लेबै केनाहितो के, एकरा और कनि मनि सानि दै छियै। आ कनि लिपस्टिक कम लगायल करब, बुझली? बेसी लाबै छी हम एको सप्ताह नहीं चले, अहाँ सब भैंस के खत्म कऽ दै छी। बेसी घसरा गेलै। तऽ बेसी नहि घसरा गेल। गदैया। तखनी से तऽ इएह कहै छियै हम कि मौगी वाला सामान तू केना लगा लेने छी। पूछियो ना हुनके से किया लगा लै छै। अहाँ पाइच देबै गोबर चूल्ही तऽ नहि हैत। नहीं नहीं, बाप रे बाप, हम केना छुबै मट्टी? हम बाप के घर में कहियो पन बनेबे नहीं कले, छुबे नहीं कले, हियां छुअब। ताहि दुआरे तऽ हमर माय बाप एहन से कऽ देलक शादी, बाप ताकि रे। हमर बेटी के कोई तकलीफ नहीं हुआ, सब काम काज करथिन। लोग बाप घर में चौकियो पर से नीचा नहीं उतरे छै तऽ ससुरा में नहीं जाइ छै बात बन। किया जेबै यौ? जकर ससुर मर गया, जकर दुल्हा मर गया, से किया जेतै काज कर? ले सार मगी हा भोग तोरे भूते सुधरतौ या तोरे भूते चलतौ हमरा ना, बस तू ही भोगबे, हम भोगबे ना। हमरा कपार में तो हम भोगबे त तू ही भोगबे। हाथ पैर चमकेला हे, ना। जाउ ने यहाँ, कथी लड़ाई करे लगै छी? हाथ पैर चमकबै छियै नेरखौका सब कहाँ के खेलियै याय? हाँ हम खेलियै, लेकिन अहाँ जल्दी से चूल्ही बनाउ। बाबूजी कतऽ गेलै? कहतियै हुनका गोबर पाथि दिअ लेल। दुनू काम जहाँ अकेले करबै तऽ कते लेट लागत? आरो काम छै कि नहि? अबैत हेतै, सुतल छलैया। तऽ किया ने उठा दै छै बुढ़वा के? पठौलियै ग छौड़ा के। अच्छा ठीक है, बनाबू। अब कथी कहै छै बाबू? गैने हमरा तऽ आँखि नहि सुझैया, तें दुआरे कि ने दूरबीन लगा लेने छै से। आ कहने छलौ चूल्ही बना दै लए है कनिया। हाँ बोलथिन ना। चूल्ही नहि बनौलकै ओ छोरा। कहाँ बनाबै छथिन? तखनी से तऽ माइके छौड़ा साथ नहि नीक चालि है एकर। हम अपने से पीट बना लेबै सब कुछ। रे हट, तोरा कतऽ से होइ छौ बनेल? लुरि ढंग से हौ नहीं है। सब दिन अंगने अंगने पौड़े घुरने किया ने गेली तू? गइने गइने। तऽ ठीके ने कहैया बाबूजी, जे मरि जैथिन। ले हम जे करबै से तोरा बुते हेबे ने। गैतै गैतै, हमरा लए तऽ लोक मरै छलैया। देखै आ छियै। जाहि दिनमे जवान छलियै, हँ, जाहि रास्ता से निकलै छलियै मोह पोता से तऽ पाछा पाछा धरती सुंघैत जाइ छलैया। आ तू कथी करै छ रौ? हूँ? साँझे ने बुढ़वा बना लेथिन। बाबू सानि दै छियै, हमहूँ लागि दै छियै कनि। तोरा बुते नहि हेतौ। ला सानि दै छियै। रे तोरा बुते हेतौ। तोरा बुते सानि देथिन ने बाबू, दुनू आदमी मिल के करथिन तऽ जल्दी एकरा भऽ बुते जेतै। हेतै कि नहि हेतै? है कनिया, तू कुर्सी पर बैठा, हवा लगै छ, साइड में बैठ जा। जाओ अहाँ बैठू। अरे ये जा कुर्सी आनि के दही ना, ओहो सीखतै। हम सिखबै ओकरा किया? नहि जा सिखेबै। तऽ हम किया सिखबै? देखै छै कि केकर नीक बनै छै अहाँ के की हिनकर। गै ने गै, एकरा बुते कतऽ से हेतै? हम पहिले पोथै छलियै यौ 101 गोड़ा, 101 चिपरी आ चूल्ही जे बनबै छलियै, लोक तऽ हाय कटै छलैया, के ने लऽ जाइ छलै बजा के हमरा। आह बाबू, तोरा बजा के लोग सब लऽ जाइ छलै ग? तऽ नहि, आ देखी पट्टा देल होइ छौ, पट्टा। किया नहि सिखेलखिन तहिया से? आ देखी पट्टा दही एना के तब ने चूल्ही हेतौ रे। रे पट्टा बना दै छियौ, बुझलियै? एना के चूल्ही। हाँ बाबू। एकरा ठड़ा कऽ दे, जाय कि नहि हेतै सकते तऽ। हाँ। एना के ठड़ा कऽ दिहा, चूल्ही के मुँह छोड़ि सीख दिहऽ। लेब जेना जेना कहैया तेना बुझलियै तेना। ने? हाँ। एना के दिहै। सैया ले गई जिया मोती पहली नजर, कैसा जादू किया तूने ओ जादूगर, सैया ले गई जिया मेरी पहली नजर। देखी ठीक तो है, यहाँ से काम करू हम जाइ छी। भाई, छोड़ा केना कूद कऽ लगै नाचे फुदनिया खुद को काम जकाँ। काम करू जा दे, ठीक ना? आरो काम का छै। ठीक है, ठीक है, अहाँ जाओ। ले ना एकरा बना ना हेतौ, एना के दही ना पट्टा। सिखा देबे ने करै छै हमरा। आ बाबू, रे चौरा करही ना, चौरा। मारे मुँह धो कऽ। आँय, देखियौ। हाँ, आ हे एना के ठड़ा करै छै, हे एना के चूल्ही के ई सकतेतै तब अखन नहि हेतौ। ओ काचे छै ताहि दुआरे ना ने। सकते दही खूब लमहर के बनबऽ पड़तौ, पटा के ठड़ा करऽ पड़ै छै तऽ चूल्ही बनै छै। नमस्कार श्रोता बंधु, नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लेल अखने सब्सक्राइब करू फिल्मी कॉमेडी यूट्यूब चैनल, ताकि कोई भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ जँ देखबै अहाँ तऽ लाइक कमेंट तऽ करबे करबै, ई तऽ हमरा बुझल यऽ। और एकटा बात, शेयर करना नहि भूलब। शेयर करऽसँ होइ छै कि जे हमर कॉमेडी नहि देखैत हैत, जिनका नहि पता हैत जे फिल्मी कॉमेडी चैनल, से जे सब्सक्राइब कऽ लेथिन तऽ हुनको पास ने पहुँच जेतनि। बुझलहुँ? याद रखबै यौ। बाय।